नमस्कार। हम सुमित सुमन सिमर फिल्म्स इंटरनेशनलमे अपने सबके स्वागत करै छी। आइ बहुत हरखक गप जे सिमर फिल्म्स इंटरनेशनलके ऑफिसमे, दरभंगा ऑफिसमे पहुँचलथि हँ सुप्रसिद्ध गायक संजय झा जी। आओर अहाँ सबके सेहो हम संजय झा जीसँ परिचय करायब, संजय जीसँ किछु गीत सेहो सुनायब। तऽ सबसँ पहिने संजय झा जीके सिमर फिल्म्स इंटरनेशनलमे हम सुमित सुमन स्वागत करै छी। बहुत बहुत स्वागत। नमस्कार, धन्यवाद सुमित सुमन जी। सबसँ पहिने हम चाहब जे हमर दर्शक सबके जे छै अहाँके परिचय जे छै, अहाँ कोनो परिचयके मोहताज नहि छी, आ तकर बावजूदो अपन छोट परिचय, संक्षिप्त परिचय जे छै हमरा दर्शक सबके देल जाय। नहि नहि, हमर नाम संजय झा छी और हम मिथिलांचलसँ बिलोंग करै छी और काफी सालसँ संघर्षरत छी। मुम्बईमे सेहो संघर्ष कऽ रहल छी, मिथिलामे कऽ रहल छी, गीत सङ्गीतके क्षेत्रमे कोशिश कऽ रहल छी। अहाँ सबके बस आशीर्वादके आकांक्षी छी। बहुत सुन्दर, अहाँ एतेक संक्षिप्त शब्दमे एतेक सुन्दर अपन परिचय देलियै हँ। जी जी। आ मोन तऽ हमर दर्शक सबके सेहो काफी खुश भऽ गेल हेतनि। जी जी। आ ओना अहाँके मुखसँ जे ओ हँसीके जे खिलखिलाहटपन छै ओ हमर दर्शकके ओनाहिए मंत्रमुग्ध कऽ देत। अच्छा अच्छा, धन्यवाद। हम सबसँ पहिने अपनेसँ जे छै, चूँकि एहिसँ पूर्व लक्ष्मीनाथ गोसाई जी पर सिमर फिल्म्स काफी दिनसँ काज करैत रहल हँ। जी जी। आ एकटा गीत अपनेके मुखसँ सेहो रिकॉर्ड भऽ चुकल यऽ। जी जी। तऽ हम चाहब ओकर दू लाइन अपने जे छै हमरा दर्शक सबके सुना दिअ। जय बाबा जी, जय बाबा जी, जय बाबा जी, जय बाबा जी। यो बरक पात झरि झरि के ताकै, बरक पात झरि झरि के ताकै, ताकै न महिमा तोर खराम में बाबा, महिमा तोर खराम में हो बाबा लक्ष्मीनाथ गोसाई, हो बाबा लक्ष्मीनाथ गोसाई। वाह, बहुत सुन्दर। धन्यवाद। अहाँ जे छै एतेक सुन्दर लक्ष्मीनाथ गोसाई जी पर जे केंद्रित सिमर फिल्म्स के धीर बाबू के जी, जी, जी। लिखल जे छै ई गीत एतेक सुन्दर जे छै, आ मिथिला में काफी सब प्रभावित छथि एहि जी, गीत के जी। सुनि कऽ, आ धीरे धीरे नीक व्यू भेट रहल छै, जी। पहुँच बनि रहल अछि एहि गीत के। जी, जी, जी। आ जल्दिए जे छै सिमर फिल्म्स अहाँके मुखसँ लक्ष्मीनाथ गोसाई जी पर केंद्रित एकटा आओर गीत के रिकॉर्डिंग जी, करै जी। के लेल तत्पर अछि। जी, जी। आ संभवतः अहाँ ताहिके लेल एबे केलहुँ हँ, हँ एखन। अवश्य, अवश्य। तऽ ई बातचीत तऽ चलैते रहतै। जी। आ गीत संगीत के चूँकि दर्शक जे हमर केओ देख रहल छै ओ अहाँके मुखसँ जे किछु गीत सब सुनथिन तऽ आओर नीक लगतै। जी, तऽ जी। हमर अभिप्राय अछि जे अहाँके मुखसँ अगर किछु हिंदी गीत एगो दूगो भऽ जाय कोनो फिल्मियो तऽ ओ बहुत रोमांचकारी हेतै। तऽ एकटा जे छै गीत अपने हिंदी, हमरा हिंदी तऽ ठीक छै, एकटा हिंदी गीत गबै छी। जी। छुप गया बदली में जाके चांद भी शर्मा गया, छुप गया बदली में जाके चांद भी शर्मा गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया, अरे माही रे हो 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 हो। छुप गया बदली में जाके चांद भी शर्मा गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया अरे माही रे हो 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 हो। आपकी ये चूड़ियां हमको जगाए रात भर, आपकी ये बोलियां हमको सताए रात भर, आपकी ये चूड़ियां हमको जगाए रात भर, आपकी ये बोलियां हमको सताए रात भर, आपका आंचल उड़ा अंबर पे बादल छा गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया अरे माही रे हो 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 हो। छुप गया बदली में जाके चांद भी शर्मा गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया, आपको देखा तो फूलों को पसीना आ गया। वाह वाह, बहुत सुंदर। निश्चित तौर पर हमर दर्शक सब जे केओ देख रहल हेता ओ मंत्रमुग्ध तऽ जरूर भऽ गेल हेता, ओ अहाँके एहि गीत संगमे जे छै ओ समय गेल हेता। जी, जी। आ एना हमरा जे छै जखन आओर बिना कोनो इंस्ट्रूमेंटके अहाँ एतेक प्रभावित कऽ रहल छियै हमर दर्शकके, तऽ म्यूजिक संगे रिकॉर्डेड जे रिकॉर्डिंग के संग जे चीज रहतै ओ कतेक प्रभावित करतै, ई सोचलियै। जी, आओर एखन एहि बीचमे हम बसंत पंचमी पर हम अपना पैतृक गाँवमे जी गेल रही। जी। तऽ ओतऽ एकटा हम भजन प्रस्तुत केने रही। वाह। आओर ओ भजन हम सुनाबी सुनाबी। जी जरूर। वाह, देखियौ कतेक सुंदर बात अपने कहलिए। जे आइ बम्बई में रहैत आइ अपन संघर्ष के दौर से गुजरैत आ तकर बादो अहाँके अपन माटि पानि अपन गाम से आओर एतेक प्रियगर अछि। एहि भजन में ई छै जे ई हमरा गाँव के जे सरस्वती पूजन छै ई 100 वर्ष से बेसी से ई पूजन अरे वाह। भऽ रहल छै। जी, जी। तऽ ओहि पूजन के बारे में हम गीत में अपना मतलब लिखलिए, लिख के ओकरा हम जी, जी। बहुत सुंदर, जरूर। प्रस्तुत अछि। जी, जी। सरस्वती माँ के बुझू प्रार्थना, बुझू वंदना, बुझू भजन, बुझियौ जे जी, बुझू। जी, जी। हम बसंती, हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, अटल सिंहासन जगमग ज्योति, अटल सिंहासन जगमग ज्योति, खाली झोली भरेंगे, खाली झोली भरेंगे, हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे। हो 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 टंग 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 हो हो। 100 वर्षों से तिलाठी में पूजा, कई सौ कई वर्षों से तिलाठी में पूजा, शारद माँ सा है न कोई दूजा, माँ शारदे सा है न कोई दूजा। देश विदेश से हम सब आकर, देश विदेश से हम सब आकर माँ की भक्ति करेंगे, माँ की भक्ति करेंगे। हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे। हम बसंती हवा में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे। अटल सिंहासन जगमग ज्योति, अटल सिंहासन जगमग ज्योति, खाली झोली भरेंगे, खाली झोली भरेंगे। हम बसंती बयार में चलेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे, शारदे माँ का दर्शन करेंगे। बहुत सुंदर। धन्यवाद। एहि गीत माँ शारदे के गीत संग अहाँ अपन एकटा पोल जे छै सेहो खोलि देलियै जे हमर दर्शक सबके ई जरूर पता चलि गेल हेतनि जे संजय झा जी तिलाठी गाम से बिलोंग जी करै जी छथि। बिल्कुल। ई बहुत सुंदर जे छै अपने जे ई रचना छै आ ततबे मधुर अहाँ जे छै गायन के लिए हँ आ संभव तऽ भऽ सकै छै जल्दी एकरो रिकॉर्डिंग कऽ कऽ जे छै आ माँ शारदे के समर्पित कयल जेतै अगर संजोग भेटतै तऽ। हम संक्षिप्तमे तिलाठीसँ संजय झा कोना बम्बई तक के सफर तय केलखिन से हम किछु जानै लए चाहब। नहि, एना छै जे हम एतऽसँ पहिने काठमाण्डू गेल रही, काठमाण्डू नेपाल गेल रही आओर ओहिठाम रहिकऽ किछु दिन मतलब सङ्गीतेके अभ्यास तभ्यास करैत रहलहुँ, तऽ ओही सिलसिलामे हमरा स्कॉलरशिप भेट गेल मुम्बईके ICCR के मार्फतसँ। तऽ स्कॉलरशिप भेट गेल तऽ हम बम्बई चलि गेलहुँ। बम्बई चलि गेलहुँ तऽ 5 6 साल 7 साल तक ओहिठाम क्लासिकलके हम किनका किनका से अपने शिक्षा नहि, प्राप्त हमर केलियै? क्लासिकलके जे छै से हमर गुरु जे छथि से 2-3 टा रहलथि। एकटा मिस्टर घोष रहलथि, मिस्टर ध्रुवा घोष, संगीत महाभारती, आओर फेर श्री स्वर्गीय दिनकर कैकिनी जीके एहिठाम भारतीय विद्या भवनमे ओहूठाम हमर ट्रेनिंग भेल। हुनका मतलब ओ तऽ गुरुजी छलखिन हेँ, आओर ओहिठाम जे गुरुजी सब छथिन तिनका सबके सान्निध्यमे हमर ट्रेनिंग भेल ओहिठाम। आओर ट्रेनिंग तऽ ट्रेनिंग तऽ ई छै जे ई रियाजके विषय छै, अहाँ जतेक रियाज करैत रहबै ततेक अहाँके गायकीमे निखार आयत, तऽ से सब छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। फेर हम कहियो जे छै अपना दर्शक सबसँ अहाँके रूबरू करेबै। एक सिंह बहुत